या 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 या। अरे हम ई पूछे छियो कि तोरा घर में किछ तैयारी सयारी चल रहल छौ कि नहीं? Oh my God aunty, what to say. हमरा बियाह के लेल एखन समय छै। अरे गधो के कतौ बियाह भेलैया रे? यस you R right, शादी गधे करै छै, हमरा सन के लोग ता ऐश करै छै, ऐश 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 ऐश, या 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 या। तू हूँ ना विजय, कतऽ से कतऽ चल जाइ छै। अरे हम तोरा बियाह के बात नहीं कर रहल छियो। ओ अच्छा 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 आंटी, you mean to से अहाँ प्रिया के बियाह के बात कर रहल छी, राइट? अरे अकल के दुश्मन, हम केकरो बियाह के बात नहीं कर रहल छियो। आइ दिवाली छै, हम पूछे छियो घर में किछ तैयारी चले छौ कि ने? ओ नो, डैड तऽ हमरा एहि काज पर लगेने छलखिन हँ। मजदूरी के काज पर? मजदूरी? मजदूरी तऽ हमरा ठाम गरीब लोग सब करै छै। विजय, अहाँ कहिया से गरीब भऽ गेलहुँ? गरीब my foot. Let me clear one thing, हमर डैड अपन घर के लेल स्पेशल गरीब सबके मजदूरी करे के लेल बजेने छथिन, हमरा ध्यान रखे के लेल कहने छथिन। अच्छा, तऽ अहाँ को ओहिठुमन गरीबो सब स्पेशल क्वालिटी के होइ छथिन? यस, हमरा घर में सब कुछ स्पेशल होइ छै, स्पेशल स्पेशल। ओहो, अही दुआरे तू स्पेशल क्वालिटी के छी। Yes, I am special. Oh thank you. ओहो, thanks a lot कि तू मान ले ले कि तू उल्लू छी। हैं? उल्लू? उल्लू? नो, उल्लू से हमरा याद आयल, हमरा घर जाए पड़तै, नहीं तो डैड हमरा मार मार के उल्लू बना देथिन। Oh no, bye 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 guys. अरे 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 अरे, प्रिया के पठा दिहा प्लीज। याद रहत हम पठा देब। हाँ बाय उल्लू। अरे माया प्रसाद के बच्चा सब ने पता नहीं केकरा पर गेले। केकरा पर की मैं माया प्रसाद कक्का पर गेले है, कियाकि वो कम अजूबा नहीं छथिन। अरे चुप रहा, अरे क्यों सुन लेतो ना तो तोरा अजूबा बना देतो। बहुत टाइम भ गेल, चलो किछ खा लियो। अरे पहिने अहाँ अपन ननद के खुआबू, कियाकि भोरे से एकटा सिंगल रंगोली बनावे में थाकि गेल हेतै बेचारी, कि नहीं? हमर भूख के फिकर छोड़ू भाईजी, भूख तो अहाँ के लागल है। ऑफिस में रहितौं तो टेबल के नीचा से नहीं जान कत्ते माल हजम केने रहितौं। की my dear बहिन, हमर जे ऑफिस के टेबल छै ने, ठीक है, बड़ दयनीय स्थिति में छै। हर दिन ओकर अपॉइंटमेंट होइ छै, ओकरा खातिर हम एकटा रिवर्स दै छियै, ओकरा ले पैसो आबै छै, आ हर बेर ओहि पैसा के हम पार्टी में खर्च कऽ दै छियै। पैसा टेबल के नीचा से आबै या ऊपर से जाए तो पेटे में छै ना, की छुटकी। हे भगवान, अखन तक तक हिस्सा कुर्सी के सुन ले रहिए, आप टेबुलों के सुन ले लिए। भोलेनाथ बचावे सरकारी काज से। अरे भोला बाबा से याद आयल कि अपन भोलवा कतऽ छै? अरे वो मार्केट गेले पूजा के सामान लेबा, आबिते हेते बस। माँ जी, किचन में बहुत काज पड़ल छै, चलू चलै छी। चलू।